गेलै बस स्टैंड में। रुक, ओतहि रुक तू, ओतहि बैठल रह, हम पठा दै छियौ अपन बेटा के। होतली अर्जुन, अर्जुन राय, आय। एने जल्दी या ना। ये बाप रे बाप, चलि अलाउ। हाँ, मौसी बस स्टैंड में बैठल जो लगा के तू मौसी के। टायर गाड़ी के कनिका हवा भरि दे दे। रे टायर गाड़ी लऽ कऽ नहि जाय पड़तै, बकलोल साइकिल लऽ कऽ जो ना। साइकिल पर बैठे होते मौसी के फैल सा। हाँ, अरे बैठ रहते फैले सा, बुझलिए? आ तोरा कहूँ बेसी लोड बुझे तो हाँ कमे नहीं होता तो मौसी के दादी हाँ लागे तू बैठ रही है। मौसी के हम लोड कऽ देबै कि? हाँ। तोरा हम लोड कऽ लै छियै, मौसी तऽ केहनो तोरा से 3 गुना पातर हो। हाँ तो जो ना जल्दी बैठल हम भइलो लास करते नहीं मन लगै तो ओकरा चौक में आ गिरे है उरे है रे मौसी के कतौ निमन से लगा चलि अभिया। हट। ले जो ना, जो ना। चप्पल भाई। जो हम ऐसे खाना के सामान सुनो रिया हम बहिन अभी बता। देखै छी कतौ, देखै छी हम दीदी के बेटा के अर्जुनमा के कनिका बस स्टैंड में रुकि गेलियै 5 मिनट तऽ सभे चलि आयल गग्गा पछा कर। एकटा वीडियो बना कऽ धनी देने छियै कि अबै छै अपना दीदी गाम पर, कोइ फुट्टा सब सब पछे पड़ि गेल छलै हमर। मौसी जा अरे ई टाइम है, देखी तऽ कते टाइम होई है। खुश रह। लेट भऽ गेलौ। अरे तऽ लेट नहि भेलैया, 10 मिनट से हम ओतऽ रुकल छलियै, लोक सब देख देख के केना ने केना करै छलै। हम बुझै छी मौसी, लोक सब जिसकैने होतो केला कि तू सुंदर छे नै। अरे हम सुंदर छी तऽ कथी तोरा गाँव के छुछुनरो सब हमरा लाइन मारता? नहीं नहीं, आब तोरा कोई नहीं कुछो कहतो, हम चलि एलियै नै, तू बैठ साइकिल पर। घुमो ना तऽ चल जल्दी। हम हमरा नहीं रहायल के ओला बस स्टैंड में तऽ हम गोरे गोरे हिन देलिया। देख मौसी, हिलहे नहीं, ओहनो हमर टांग घटी है। रे रे गिरा देबे तब। नहीं गिराबौ। तऽ रुक बैठा दे हमरा तब हकी है। ला बैठ। आ ओइ ला अथी हो तू सीट बेल्ट लगो। रे कैसे डूबल रे? लाइ गेलु, लाइ गेलु। चल। हकियाउ। हाँ, हक ना चल। ओए। समझ रे। ग मोटा गेल छी हिया। कनिका मोटाल छियो। चल। हाँ? रहो भाई, साइकिल पर हीरोइनी सवार अर्जुनमा हक है के है ये? ओ कते नीक लगे है। छोरा के भेटल होतै कि नहीं भेटल होतै मौसी कहाँ ये रखी तकलीफ तो सब पर गिरा ना दुख में बहिन के तो छोरा का चार छोरा को मार मार दिया है गिरे थी कहीं पर। चल चल रे बहिन। हाँ कहीं उतर गेलियो, चेने उतर गेलो साइकिल के छोरा के। कहै छलियै ओकरा हम तोरा ओते नहीं होत। कहै छलियै हम 1000 रुपया दे सर्विसिंग कराबे पूरा तऽ नहीं देले। खूब खुशी रह। केना छै? के बड़ चिकन छियो माय सब केना तू केना छै? मायो बड़ चिकन आइ गे, 10 मिनट से कहाँ दुन मौसी रुकल छले स्टेशन पर तऽ केला नहीं उठेली हमरा? रे तोरा 10 मिनट जाय में नहीं लगता, उ 10 मिनट लेट भ गेल बुझली हे। गे दीदी छोड़ न उ बात सब, लेकिन तोरा गांव के बुढ़वा सब नहीं कोनो कर्म के नहीं बुझले। गे बहिन गे छोड़ू बात सुन, थकल थिया चल गोहा धो खाना खाओ चल चल। चल मौसी चल। चल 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 यार बिना खा ले तू। देख सुन कथी कहै छियौ, आइ साँझ में हम तोरा नहीं लऽ जबू चराब, इहे खो गुंडा कैला कि देखबे कैले हमर मौसी आयल है, ओकरे हम खेत बाड़ी सब घुमाबऽ जबै आ बाजारो है तऽ बाजार लऽ के जबै मौसी के। एने ताके तऽ कथी है? कहलियै आँय? तोरा घरे मेहमान आयल हो रहो। है कोन मेहमान अयती है कि हमर मौसी आयल है? आ कह दै छियौ गर्दन मोड़ि देबो सीधा तकबे नहीं करबा ओन्नी। अरे भतीजा तोहर मौसी हमरा साली होते, कहीं 2 शब्द बात कर देना। साली होतो ने घरवाली तऽ नहीं होतो, चुपचाप अपन रास्ता पकड़ ला। है, अथी। कथी है, है, है? राधा भौजी। हैबे नहीं करे चिल्लाला हमर मौसी मात्रे है। अर्जुन के मौसी छियै। सार यार ना निकला ते नहीं। नहीं देख देबी। अब भागला सार मौसी के आबिते सब छुछुनर सब घर में चलि अबिय। जाइ छै मौसी के कहे एकदम मास तास लगा ले जाबी ताबी। और बहिन के अंडा बड़ पसंद है, ओला के अंडे बना दे छै निमन से करू झरू कऽ के बना देबै ने ओकरा खाय में नीक लगतै। कतौ एक खाना बनबै छै दीदी, ओ अंडा बनबै छी गाय। गै हमरा था है तोरा कथी पसंद से। गे दीदी हम बुझै छलियै तू हमरा पसंद के खाना कुछो बनेबी। कगो अंडा हो? 4 गो। हाँ गे देखिए अंडा हम खाइ नहीं छियै, एगो ददी अर्जुनमा के 2 गो 3 गो तू खा ली है होते। ले ई धनिया दऽ दही कनका। ले ना टमाटर धनिया सब ले छी धर ना। हम आबै छी बाहर से के? कतऽ जाइ छी बाहर से? नहि कतौ, ओए बैठल जाइ छी मोबाइल चलाबा। जो अपने तोरा पर है कतौ नहीं जाइए। देखिए से टोल के छोरा सब केना हुल करे है, सब पूछे है कि राधा के बहिन आई है ने, ओरा सब अंगना में दूर दूर का। या छी किचन में। गए निया न कतऽ चलि जाइ हम कहै छी। कथी कहै छै? लेता लगोता रे कहाँ अखनी कोनो वायरस आयल छै? मास्क तास्क लगाओ। गई बड़का वायरस सब अभी अपना घर में लगुआ ना। अरे तोरा गाँव में वायरस आयल हौ तब हम नहीं रहबू तोरा घरे, जाइ छी हम अपना घरे। गई ऊ वायरस नहीं, सार सब तोरा देखा लागी हुल हुल करे हे, ओहि दुआरे कहै छी तू मुँह झाँपि ले, नहीं रह तू मुँह खुला आ नहीं तोहर मुँह देखतौ। जोरे बकलेल हा दिमाग नहीं हाउ, मान कऽ चल कोई हुल हुल करे हमर मुँह देखा ओहिमे हमर गलती? हम सुंदर छी, अते नीक मुँह कान अते मेकअप केने छी, झाँपी लागे। तो जेहे से है आदमी देख लेती हमरा मौसी के। ए त देखा वाला देखते रहते, जरा वाला जरते रहते, बुझले रे? ओकरा सब के बात छोड़, बुझली है? चल ना, तोहर कहाँ देना पोखरी हो कत नहीं कत जीजा कहै छल बोल बड़ माछ ओहिमे। हाँ पोखरी जेबी। हाँ त चल ना घूम, घर में कथी करी बैठ के। ठीक है चल चल। ये तो या गई आई गए चल के ले छी घूमो गए। नहीं अर्जुन मा जाए है। ए हम तो भनसा घर से सुने के बाद जे हाथ लोग से केला जाए। हाँ भनसा घर में से सुन लेली कि जाई घूम, तो आ ई नहीं सुन सुन ली कि अर्जुनो जाई है। तोहरा बात हम सुन, अपन बहन के बात मात्र सुन ले, बुझली कि ना? अरे तोहर मजा तो तो मुला रखला बोल छी जो नी मुसे घुमा दे मौसी के जरे लग कहे जरे लग जो रे तरकारी जर जे तो हम दुनू घूम लेबे, जो ना तू के जरे जरे दे है। जरे जरे जइहे। तोरा कते टेंशन होई हो दादा। एहने है उ सब दिन से तोहर मत ना छोटे से एहने छमकी हो एक नंबर के। चल खेत सब देखा दिहे रे, अभी सरसों सब फुलाइल होता है, ओइमे जे वीडियो बनेबी तब बड़ निमन वीडियो बनता है। एन्नी चल ना। जा जा चल चल। सार कते आस लगा के गेल छली जे अर्जुनमा के मौसी के देखबै की हन ही नहीं, पछाड़ी से देखलिए तो बड़ सुंदर लगे छलै सार, लेकिन कनी मुँह देखा देते तब न। कोनो बात नहीं, रहते बेसी दिन तो निकलबे करते बाहरा। देखी है बाबू ओते जे घर सब हो। हाँ। सब अपना सबके दियादे होते। अरे सार बड़ सुंदर है अर्जुनमा के माता तो हाथी बुझाई है, लेकिन ई तो ब्यूटीफुल रानी बुझाई है। कत्ता चाहिए ये पकड़ी हो ना। हाँ देखी ना आ पौरका बेजी डोजर से और खुनवा देलिए आ नमहर करवा देली ओत तक है अही ये तक का पोखरी है रे। हाँ। में माछ सब कोन कोन हाव? एहिमे सिल्वर सिल्वर रौ भोकरा कमल काट चेंगा गरई पठिया सब। ये एनिया ये तऽ मौसी तू। हाय गे गांव के छिया। आ बेंगो ही एते टटर कठ बेंग। भतीजा कनी बात करै छी। आया आय? के नाम की भेल? हमर नाम भेल रूपचन। रूपचन अकेला। कथी करते रूपचन में त आय तोर के हो तू रे? एकर काका बापे बुझियो न बापे। गई गई एक नंबर के कमीना काका है तू दिया नहीं दे। अरे एकर मुंह कान कते चिकन लगी देखे तो छोटे मोटे भुटवा गुटवा लगी के त सुंदर। अहाँ राधा भौजी के बहिन छी तू ना? बात नहीं बुझी छ। देखला काका कह दे छो तो लिमिट में रह। तोरे मुंह से देखते देखते अपने मन आबू देखे। लेकिन बड़ सुंदर है गोर है। गले सुनाई तोरा गाय। अरे सुन छी कथी कह ये आता वेले से बात नहीं होई है। नंबर नंबर हमर दऽ दही ने कनिका नंबर। कैला ई टिकटॉक शूट कर देते हमर। हां हम बड़ बढ़िया अथी चलबै छियै। ना होय कैमरा पकड़ा ई कनिका हमरा नहीं होई पकड़ा ना ओहने कहै छी पकड़ा हमरा कैमरा। चलू ना देखा दी। हां माछ में बहुते नीक गे पाओ ई सार काका के हम कथी समझै, हमर मौसी अपने जाई सटियाई गई। हे आय देखियो ई पोखरी में ई पोखरी के पानी तते सुंदर बात छोड़ दियो। पोखरी के पानी से सुंदर त यहाँ ही छी, पानियो को सुंदर भेलै। ए अहाँ के हम सुंदर लागै छी। हाँ त कथी अहाँ जी का लड़का हम पहले बार देखलियो, अते दिन सोचली कि एगो बॉयफ्रेंड बना लू बना लू, लेकिन केकरो में ओहन क्वालिटी नहीं देखलिए जे अहाँ एगो में बात देखली। कहू अहूँ के हम पहली बार देखलिए आ गर्लफ्रेंड हमहूँ नहीं बनेने छी, मन करिया बना लियो। बन रे तू चल पहिने रे ई सार ई सार बतियाहू नहि देलक भरि मन। कोनो बात नहि, हमरा कहै छलै अहाँ सुन्दर छी। सचमे सार हम सुन्दर छी। कनि पोखरिमे नहा लै छी। रे सारै कथी हम कऽ लेलियै? बैठे ले। तऽ बैठे छौ ने। कथी कऽ लेलियै? तू जानै छी उ सब केहन है? रे तू छोरा सुंदर छलियै आ कथी हमरा गाड़ी पढ़ि देलकै कहू? अब बाप गे, सुंदर सब रहे बाहर से आ भीतर से के केहन से जानी कोई? सार सब जनरे देखी खीर रे कऽ दे भीड़। हाँ, तऽ छोड़ ना, हमहूँ सुंदर छी तब ने हमरा दूटा बात कहलकै या कथी बजलकै या। कहल छी रे? कथी भेलौ? गे माई, दूरा पर के बाड़ी में के हाँ। आ ओहि काकी के दूरा पर के सब गेट बंद कर आ जहिया मौसी जैतै तहिया हम अपन टायर में पूरा ओहार लगा कऽ मौसी के हम छोड़ेबे। अरे तोरा कथी हम कनिया बहुरिया बुझा छौ से तू हमरा ओहार लगा के लऽ के जइबे? हैं, तू दुनू कौआ मने दन, तू तो मने करा करै छै? कथी भेलौ? गे ई लऽ गेल छली पोखरी पर घुमाबा। हाँ। से सार उ रूपचनमा काका कतऽ से न कतऽ से चलि एलियै। हाँ। आ एकरा कहै है गाल छुके बड सुंदर छी, इहो कहै है गाल छुका बड सुंदर छी। आ गए तो जे सुंदर है तकरा सुंदर नहीं कहते त कथी कहते? आइ गए तो सुंदर छी त जगह तक बजा देबी तू? हाँ त कथी सुंदर छी त बजेती ने, हमरा बजबी ने त हमरा नीके लगी है, ओइसे हमरा कोनो फर्क नहीं पड़ी है। के दे आ गए गए छोरिया के थप्पड़ देबो ने बेसी नहीं बुझ, बुझली कि नहीं? आ कई साल से छै गांव में, बुझली? आ गांव के छोरो सुन के बढ़िया जगह चिन्ह लेने छी। निठल्ला सब के काम धंधा कुछो नहीं रहता, जे छोरी अइतो जेता तका जिसके दी भ गेलै। गए गए उ नहीं जिसकल के हमरा बुझला, जे कोई बेटा तारे पर कूदी छै हम ही ओकरा कनका जिसका देलिए, कनका सुंदर छलै ओइ दुआरे। रहा नहीं जाता वो बिना बजैले। चुपचाप जो, कोनो जरूरी नहीं। गई एकरा घर में दही खाना खाइला आ उ फटक हम लगैने अबै छौ। आइ गे। जहिया तू जइबे तहिये ई घर के फाटक खुल वो नकल करी छ की भ गेलै मजा कुआइ बजा के? नहीं। नहीं बजा, चल। तो केहन है के छोरा अर्जुनमा, एकरा तो हम देख लेबी। आयल छै तो हम घूम फिर तो घर में बलू धर दही, सभे फटक गेट लगा दही। कोन एकटा जेना जुलुम कर लेने छलै, जेना कते बड़का पाप कऽ देली। हाँ घर में बंद तऽ हम नहि रहि सकै छी, घूमऽ फिरऽ वाला आदमी छी। एकरा गाँव पयली कि नीक नीक चीज सब देखब, ई तऽ घरेमे ढोकि देलक। हम तऽ जइबै, कनिका देर रहै छै घरेमे, काममे लागि जेतै दुनू मतारी बेटा ने तऽ फट से निकलि जेबै, देखबे नहि करतै हमरा। हमरा मन करै छलै ओ छोड़ाके बजैती, कनि एगो दूगो फोटो घिचती, लेकिन कुत्ता आर जेना घीचऽके लाबि लेल किताबे। कते सुन्दर छलै ओ रूपचन, बुझाइ कहै छलै हँ रूपचन काका ओकर। बैठल तऽ कुछो फुरेबै, मोबाइलो तऽ राखि लेलकै बाहरेमे, कथी करू हम? आब ओते तऽ नहि होते रहल एना घरमे बन्द। हम जाइ छी, ओ होतै ओही आसपासमे, जा कतहु तऽ होतै, भेटै जेती ने। जाइ छी हम, कोनो उपाय तऽ होतै घरसँ निकलऽके, कोनो बाटे छड़पि छड़ापि कऽ निकलि निकालि कऽ चलि जेबै। नहि तऽ लड़का अगर कतहु चलि जेतै तब अखनी होतै ओही सबमे कतहु घुमैत फिरैत। जाइ छी, नहि कोइ छत पर या ई चौरी है एहि देपाल पर बाटे। एहि दीदी के घरे जे चलि जेबै तकरा बाड़ी रहने सीधे निकलि जेबै घर से बाहर, के जानि लेत? पोखरी लग तऽ नहीं है। यौ, रुपचन के घर कतऽ है? वाह वाह, अगाडि। ऊ वाला घर है? हाँ, ई वाला। Thank you. सारे टुटली मरैया के रानी के बनतै? जकरा हम पसन्द करै छियै ओहो हमरा पसन्द कऽ ले हे, तऽ सार बीचमे कोइ ने कोइ चलि अबै है। हमरा बुझाइए भगवानके मर्जी है कि टुटली मरैयामे रूपचनके रानी बनि कऽ कोइ नहि एतै। सार सुना के सुना लगे है घर दुआर। इहे घर है अहाँ क्या? यानी आउ ना अहाँके घर। अहाँके हम पोखरि लग गेल छली खोज, नहि भेटली तऽ खोजते खोजते चलि एली अहाँके घरे। बड़ चिकन घर है अहाँके, छोटे छिन, बड़ नीक लगे है। नीक हमरा लगे माटी के घर बड़ पसंद। नीक लगैया हमर घर? हाँ, हमरा बड़ चिकन लगैया। लेकिन हमरा कोई नहीं है। अहाँके कोई नहीं है? अहाँके माइयो बाबू नहीं है? सब कोई हमरा छोड़ के चलि गेला। ये तो ओना केला सैड होइ छी? हम छी ना अहाँके, केओ केना नहीं है, हम छी ने, आब हम अहीं ले रहब, बुझलियै? अहाँके हम जे देखली ने तऽ हमरा एके नजरमे अहाँसँ प्यार भऽ गेल। अहाँके हमरा से प्यार भऽ गेल? एगो बात कहू? कहू ने। अहाँ देखऽ सुनऽमे लगै छी धनिक मनिक घरके, आ हमर देखियौ ई झोपड़ी है, एहीमे हम गुजारा करै छी, तऽ नीकसँ अहाँ रहबै? देखियौ, घर तऽ घर है ने, अहूमे अहाँ रहबे करै छी आ हमरो कोठाके ओहिमे हम रहबे करै छी। इंसान तऽ सब एके है, धनिक आ गरीब कथी है, दुनिये उहे से चली है। अहाँसँ जब हमरा प्यार भऽ गेलै तऽ कथी धनिक आ कथी गरीब। अहाँ नून भात खेबै तऽ हमहूँ नून भात खायब। आ ठीक है, लेकिन अहाँके दीदी घरसँ कोइ आयत तऽ हमरा मारत पीटत तब? अहाँके के कथी कहत? हम अहाँसँ प्यार करने छी तऽ कथीमे कोन गलत बात है? आँय, अहाँके कोइ नहि कुछो कहत, बुझलियै? अहाँ केकरोसँ नहि डराउ, बुझलियै? चलू, अहाँ अपन रूम हमरा देखा दू। चलू, अहाँ अपन रूम देखा दू, हम सर सफाइ करै छी। सर सफाइ कऽ देबै? हाँ, चलू। आब रे अर्जुन रे, रे खाना काट देन छलो गया मौसी के। भऽ गेल? हां, भऽ गेलो। कथि के? मौसी कहाँ है? मौसी के घर में छु, बंद कर देम, जो ने बजा के लहिया। घर में? हां। है कहाँ है घर में? हम तऽ घरे में छलियै। घर में नहीं है? नहीं। चुप, घर लागल नहीं रे। एगो बात, फटक लगेने छियै? हां, दूरा पर फटक लागल है। मेन गेट? हां। सीढ़ी घर? सीढ़ी घर, सीढ़ी घर तो बेसुरता भऽ गेलै बेटा रे। बुझि गेली हम। कथी कथी भेलै रे? ले गेट देखिए, हम कहै छलियै कि काकिए के घर धके गेट छलै, प्योती भागल रुकाबे देनी चाकर का तू। जल्दी आ जल्दी, तेना छोरी भाग गेलै। कते का दिमाग तेज થઈ गेलै, सीढ़ी देने भाग गेलै आ घर में मुन दिन छल तब। हम बुझै छी कतऽ गेल होतै। ए, कतौ गेल होतै ने तऽ लऽ के चल अयबे रे। रे ने कुछो कहिन रे, यो छोरी छमकी कतऽ चलि गेलै? कतौ जाके छल तऽ हमरा कहि देत ने, आ चोरा के भागि गेलै सट दबर। लेकिन हम जेहन सोचलियै हमरा ओहूसँ नीक लड़का मिल गेल। गरीबे है तऽ की भेलै, लेकिन दिलके अमीर है बहुत। ढौआसँ तऽ सब कुछ किनाइ है, लेकिन सच्चा प्यार कोनो पैसासँ किनाइ लैए। ओ तऽ आदमीके मन भाव केहन है ताहिसँ अथी होइ है। आइ गई, तू कैला आता आयल छी गई? हमर घर दुआर यहाँ तऽ कतऽ जाउ राय? हौ बाव गई, सेनुर कैने छी गाय? तऽ बियाह करतै तऽ सेनुर नहि करतै तऽ कथी करतै? आँय, बोला तऽ ओहि सार काका के कतऽ गेलौ? रे छड़ा रे, सार काका केला कहै छी? आब मौसा होतो, इज्जत से बोल। हाँ की उ सार हमर मौसा होत? उ सार लगी ढौसा। चल मौसी, माय बर खोजी हो। रे, हम नहीं जेबो। कनते कनते लोर से नदी बहा देने है घर बहबा के। दही, हम अपन घर वाला के घर छोड़ के कतऽ जाउ रे? ते कि न झूठ केला बोली छे? वो आइले हमर घर वाला, पूछ ले। ओ काका। की बात? रे मौसा। चल। चुप केला करै छ? हाँ, तऽ आब मौसा। मौसा कह न, आब साँचो में मौसा होबो। पहिले तऽ झूठे के कहै छलियो, आब साँचो के मौसा होबो। साचो आ पाँचो हम नहीं जानी छी, चुपचाप कह हमरा मौसी के जाय लागी घरे। ल जो, 2-4 दिन ला ल जो। चल चल। नहीं रे, हम नहीं जेबो, उहो जैतू, बात खत्म। हम जेबो तऽ उहो जैतू। ई सार कतऽ जाता है? तऽ हमर घर वाला, हम कतऽ जेबो ततऽ जैतै। ल चल, लोक तऽ जैबो। अइहा साँझ में, साँझ में। नहीं तऽ साँझे में हमहूँ अइबो। रे अर्जुन, देखी बौआ, एहिमे हम जोर जबरदस्ती नहि करै छियौ। तोर मौसिए हमरा घरे रह चालको, ताहि दुआरे हम राखि लेलियो, बुझली? घरे चलो रहल। हाँ, हमरे घरे रहतू आब। बुझि गेली। बियाह करै तऽ रहबे कतऽ रे? बुझि गेली हम, मोहि लेलकी सार। चल। हमर मौसी के मोहि लेलके। गई गया न। कथी? एलिया न। कथी रे? चल, माय हमरा बर्बाद करते। चल ना, फेर चलिए। चल, अहाँ रुकू, हम अबै छी। के? नहि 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 नहि, जाय नहि पड़तै, चलू अहाँ। जाय ने दह खाली जाय। औ अहाँके मन है जाय के? हाँ, अबै चट्टे चली। लेकिन ई सब मन घुमा देत। तऽ नहि देब। गई। चलू। गई कहीं के दे। मौसी, मौसी गई गे मौसी। रे भाग ले। मारबो करत, हम जाइ छी को। कहाँ अभी छौरा मारपीट तऽ नहि करऽ लगलै? छोरियो के दिमाग नहीं है, कथी करतै? मौसी, मौसी कहाँ? कथी भेला? आगे मौसी गे मौसी, गे मौसी, के हन करम तू कैले, रूप चनामा सारवा तोरा सनुरा देलक गे। कथी? आगे मौसी के मौसी। रे, कथी कहै छै? कथी कहै छी? घबरा करै छी तऽ नहि बुझै छी तू। रे, बुझी तऽ छियौ, तू कहै छै रूपचंद सनुरा देलकै मौसी के। हँ तऽ कथी कही, लतिया देलकै सार, घर में ढुका लेलकै। या my गए। कतबो कहलियै मौसी के मौसी चल, नहीं के नहीं हमर बात मानलकौ गे माय। रे बेटा, छोड़ दे तू। नहीं कान, नहीं कान, नहीं कान, हम बाबू देखा देबै छौरी के हम, बुझली कि नहीं? आज से तू काला नहीं भेंट करे जेबे, नहीं बजेबे, नहीं कुछो करबे। वो हमर बहिन नहीं रह गेल, हमरा सब रिश्ता तोड़ ले छी हम। वो ने बहिन हमर हमरे गांव में आबि के हमरे घिना देला। मोहि लेलकै उ सरवा, मोहि लेलकै हमरा मौसी के। कलिम बढ़िया मौसा करब, मानदान करत, सार मोहि लेलको। छोड़ दे बेटा, अब तू सब बाढ़ ले, कहे हमर मौसी नहीं हबे त कतौ से मौसा आयत? मौसी है हमर, आ मौसीए रहते। कोनो जरूरी नहीं है मौसी कह के, बुझली कि नहीं? अब वो हमरा लागे मर गेले तो तोरा लागे मर गेलू वो। हमरा ला नहीं मारल। अरे नहीं कान रे।